अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी उधारी समझौता कोनो भी हालत में नहीं हैत कहलनि वरिष्ठ नेता राजेंद्र महतो संबंधी समाचार सब। जनता समाजवादी पार्टी नेपालक वरिष्ठ नेता राजेंद्र महतो आब उधारी समझौता कोनो भी हालत में नहीं हैत बतौलनि। आइ बैसल संसद बैसार बाद पत्रकार सब संग बात करैत नेता महतो बेर बेर वचन देलाक बादो ओली एखन धरि अपना सबके मात्रे ठगैत आयल उपराग देलनि। ओ कहलनि केपी ओली ठग बाहेक आइ धरि किछु काज नहि केने छथि। ओ हमरा सबके ठगलक मात्रे। हम सब एखनो सब दल संग बात कर कार्यदल बनौने छी, सत्ता में जाय लेल नहि। ओ अपना सब एखनो रेशम चौधरी के रिहाई आ संविधान संशोधन के मुद्दा उठा रहल बतौलनि। ओ जसपा के कार्यदल सत्ता में जाय लेल नहि भऽ कऽ मांग पूरा कराबऽ लेल बनल बतौलनि। ओ कहलनि मांग पूरा कराबऽ कार्यदल बनल अछि, मुदा हम सब सत्ता के बाते नहि करब से नहि कहने छी, पहिले मांग पूरा करायब। नेता महतो केपी ओली आ प्रचंड प्रतिगामी संविधान बनौने आरोप समेत लगौलथि। 7 मध्ये 5टा प्रदेश अपन स्थायी राजधानी आ नाम तोकि चुकल अछि। बागमती, गंडकी, लुम्बिनी, कर्णाली आ सुदूर पश्चिम क 5टा प्रदेश अपन नाम आ स्थायी राजधानी के निष्कर्ष लगौलाक बादो प्रदेश सभा शुरू भेल 3 वर्ष बीत चुकलाक बादो प्रदेश नंबर 1 आ प्रदेश नंबर 2 एहि बारे में ठोस निर्णय कर नहीं सकल अछि। मधेश के 8 जिला समेटल गेल प्रदेश 2 के नाम की राखल जाय के विषय एखन धरि निष्कर्ष लागऽ नहीं सकल अछि। नाम आ राजधानी के एकटा प्रस्ताव फेल भऽ चुकल अछि, दोसर प्रस्ताव सरकार एखन धरि नहि अनने अछि। प्रदेश के नाम मधेश, मिथिला, मिथिला भोजपुरा, जानकी लगायत के नाम सब रखबाक विषय में दल सभक अपने धारणा छनि। संभवतः प्रदेश 2 के नाम मिथिला वा मधेश प्रदेश रह सकबाक संभावना बहुत रहल नेता सब बतौने छथि। राजधानी हाल रहले स्थान जनकपुर धाम रहबाक पक्का पक्की जेहने अछि। वीरगंज राजधानी के दावी कर रहलाक बादो जनकपुर धामे राजधानी रहत संभावना बेसी देखल गेल अछि। प्रदेश नंबर 2 में नेकपा माओवादी केंद्र के 5 गोटे प्रदेश सभा सदस्य सब विद्रोह करबाक तैयारी केने स्रोत जनौने अछि। नेकपाक प्रदेश सभा सदस्य सब रामचंद्र मंडल, ज्वाला कुमारी शाह, कुंदन कुशवाहा, दिलीप शाह आ मोहम्मद शमीर माओवादी केंद्र परित्याग करैत नेकपा एमाले में प्रवेश करत स्रोत जनौने अछि। एहि संबंध में नेकपा माओवादी केंद्रक नेता रामचंद्र मंडल ई विमर्श के विषय वस्तु रहला सँ एहिमे एखन किछु कहऽ पड़बाक आवश्यकता नहि रहल बतौलनि। ओ विद्रोह केने अपना लगायत पार्टीक नेता सब ज्वाला कुमारी शाह, कुंदन कुशवाहा, दिलीप शाह आ मोहम्मद शमीर बीच छलफल भेलाक बाद मात्रे किछु बाजब बतौलनि। ओ कहलनि राजनीति एकल विचार सँ नहि कयल जा सकैत अछि। हम सब गोटे मिलकऽ सामूहिक निर्णय केने छलहुँ। पार्टी भीतर बैसबाक की छोड़ब कई सवाल में हम सब एकजुट भऽ कऽ छलफल केलाक बाद निष्कर्ष निकालब। बुधदिन बैसल प्रतिनिधि सभा के बैसार एहिसँ पहिने निधन भेल विभिन्न सांसद सभक शोक प्रस्ताव पारित करैत समापन भेल अछि। बेरिया 1:30 बजे सँ बैसल बैसार में सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा एहिसँ पहिने विभिन्न समय में निधन भेल सांसद, पूर्व सांसद आ संविधान सभा सदस्य सबके नाम में शोक प्रस्ताव पारित करा कऽ बैसार स्थगित केलक। बैसार सँ प्रतिनिधि सभा सदस्य सानु शिवा आ सूर्य प्रसाद केसी, पूर्व सदस्य सब दीपक बहादुर गुरुङ, डाक्टर राममान श्रेष्ठ आ संविधान सभा सदस्य मानपुर चौधरी के निधन में शोक प्रस्ताव पारित कयल गेल। तहिना पूर्व सदस्य सब वीर बहादुर लामा, ओमकार प्रसाद गौचन, इन्द्रहाङ लिम्बू, संविधान सभा सदस्य भीम प्रसाद गौतम, पूर्व सदस्य कमान सिंह लामा, गंगादत्त जोशी, एकनाथ राणा भट्ट, डाक्टर शंकर प्रसाद उप्रेती के निधन में सेहो सांसद बैसार सँ शोक प्रस्ताव पारित कयल गेल। बैसार में निधन भेल 14 गोटे पूर्व सांसद सभक शोक प्रस्ताव पारित केलाक बाद सभामुख सापकोटा दोसर बैसार आगामी चैत 3 गते धरि के लेल स्थगित केने छथि। प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत रौतहट स्थित ग्रांडी हॉस्पिटल एंड आँखि अस्पताल गरुड़ा के उद्घाटन केलनि। निजी क्षेत्र से संचालन में आनल गेल सुविधा संपन्न उक्त अस्पताल के उद्घाटन करैत मुख्यमंत्री राउत रौतहट के मध्य भाग में संचालन में आयल अस्पताल रोगी सबके बढ़िया सेवा देबाक विश्वास व्यक्त केलनि। स्वास्थ्य क्षेत्र में पाछू पड़ल प्रदेश 2 में स्वास्थ्य संस्था सब में आमूल परिवर्तन के आवश्यकता रहल बतबैत मुख्यमंत्री राउत प्रदेश सरकार ओहि दिशा में आगू बढ़ि चुकल दावी केलथि। प्रदेश सरकार सरकारी अस्पताल सबके स्तरोन्नतिक लेल करोड़ों रुपया उपलब्ध करौलाक बादो अस्पताल सब रकम खर्च कर नहीं सकब दुर्भाग्यपूर्ण रहल बतौलनि। गरुड़ाक नगर प्रमुख इन्नू राय यादव के अध्यक्षता में भेल उद्घाटन कार्यक्रम में भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी राज्य मंत्री योगेंद्र राय यादव, प्रदेश सभा सदस्य अब्दुल कलाम आजाद, फुलबाबू, विभिन्न स्थानीय तहक प्रमुख सब, जनता समाजवादी पार्टी के नेता सब लगायत के उपस्थिति रहल छलनि। नेपाल में बुध दिन थप 104 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,74,973 पहुंचल अछि। तहिना थप 63 गोटे संक्रमित कोरोना मुक्त भेल छथि। एहि संगे नेपाल में कोरोना मुक्त भेनिहार के संख्या 2,71,050 पहुंचल अछि। गत 24 घंटा में ककरो भी कोरोना के कारण मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौनी अछि। नेपाल में हाल धरि 3,012 गोटे कोरोना कारण जान गुमौनी अछि। नेपाल में हाल 911 गोटे आइसोलेशन, 55 गोटे क्वारेंटाइन में छथि। नेपाल में हाल धरि 22,03,438 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौनी अछि। नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा मस्तिष्क घात भ क नर्भिक अस्पताल में इलाजरत रहल कांग्रेस नेता नवीन्द्र राज जोशी के स्वास्थ्य अवस्था बुझ अस्पताल पहुंचल छलनि। फागुन 14 गते मस्तिष्क घात भेलाक बाद पूर्व मंत्री समेत रहल नेपाली कांग्रेसक नेता जोशी नर्भिक अस्पताल में भर्ना भेल छलथि। ओ अखन सेहो वेंटिलेटर के सपोर्ट में इलाजरत छथि। जोशी के स्वास्थ्य अवस्था थप बिगड़ल खबर आयल समय देउवा अस्पताल पहुंचकर जोशी के स्वास्थ्य अवस्था के विषय में जानकारी लेने छनि। देउवा जोशी के इलाज में संलग्न स्वास्थ्यकर्मी संग पिछला अवस्था आ इलाजक विषय में जानकारी लेने अस्पताल जानकारी देने अछि। देउवा अस्पताल में रहल जोशी के पत्नी आ परिवारजन संग सेहो भेंट केलथि। इलाज में संलग्न स्वास्थ्यकर्मी जोशी एखनो कोमा में रहल वेंटिलेटर के सपोर्ट में इलाज भ रहल जानकारी करौने छलथि। प्रदेश 2 के आर्थिक नगरी वीरगंज से हुंडी कारोबार में संलग्न रहल आरोप में एक गोटे पकड़ायल अछि। पकड़ायल पड़ल में 12 के कलैया उपमहानगरपालिका 23 रहनिहार 38 वर्षक जयराम राउत कुर्मी रहल पुलिस जनौनी अछि। वीरगंज 6 स्थित मां अम्बे ट्रेडर्स में काज केनिहार कुर्मी के स्रोत खुजल नहीं सकल नेपाली 7,75,470 रुपया भारतीय 7,400 रुपया सहित पकड़ल गेल अछि। हुनक संग सँ बबलू राज के नाम में जारी भेल नगद 2 लाख आ राम प्रसाद पटेल के नाम में जारी भेल 5,60,000 के चेक समेत बरामद केने जिला प्रहरी कार्यालय पर्साक प्रवक्ता प्रहरी नायब प्रेक्षक ओम प्रकाश खनाल जानकारी देलनि। पकड़ायल पड़ल कुर्मी विरुद्ध बैंक तथा वित्तीय संस्था संबंधी एन 2073 अंतर्गत के कसूर में अनुसंधान आगू बढ़ाओल गेल ओ बतौलनि। ट्रेडर्स के संचालक फरार रहला से हुनक खोजी भ रहल पर्सा पुलिस जनौनी अछि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड कक्षा 12 के परीक्षा तालिका सार्वजनिक केलक अछि। परीक्षा आगामी जेठ 26 गते से शुरू हैत बोर्ड प्रकाशित केने सूचना में उल्लेख अछि। तालिका अनुसार पहिल दिन जेठ 26 गते अनिवार्य अंग्रेजी विषय के परीक्षा हैत। तहिना जेठ 27 गते ऐच्छिक नेपाली, भूगोल, कंप्यूटर साइंस लगायत के विषय के परीक्षा हैत। Physics, political science, home science, hotel management लगायत के विषय के परीक्षा जेठ 28 गते हैत। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड प्रकाशित केने परीक्षा तालिका में उल्लेख अछि। मंगल दिन बैसल राष्ट्रीय परीक्षा बोर्ड के बैसार से कक्षा 12 के परीक्षा आगामी जेठ 26 से अखाड़ 4 गते धरि संचालन कयल जेबाक निर्णय भेल छल। आब एकटा अंतर्राष्ट्रीय समाचार। सैन्य कू के विरोध में प्रदर्शन करबाक क्रम में पकड़ायल म्यांमार के सत्तारूढ़ दल national league for democracy NLD के दोसर नेता के सेहो जान गेल अछि। एहिसँ पहिने एनएलडी के दोसर नेता खिन मॉन लाट के गेल शनि दिन जान गेल छल। सुरक्षाकर्मी चरम यातना देला से 2 गोटे नेता के जान गेल अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम जनौनी अछि। मुदा सेना के कहब छैक जे भागऽ चाहला पर खसल आ गंभीर घायल भेल नेता झा मैक्टिलिन के जान गेल प्रतिक्रिया देने छथि। मैक्टिलिन के परिवार के कहब छनि जे पेट में कोना के चोट लागल। नेत्री सुकी सहितक नेता सबके रिहाई के मांग करैत म्यांमार में विरोध प्रदर्शन भ रहल अछि। प्रदर्शन के क्रम में एखन धरि 60 गोटे से बेसी व्यक्ति के जान जा चुकल अछि त 2000 से बेसी व्यक्ति पकड़ायल अछि। ओतुका सेना फेर चुनाव करब कहैत एक वर्ष के एक संकटकाल लगाकऽ सैनिक शासन लागू केने अछि। एहिके विरोध में हरेक दिन हिंसात्मक प्रदर्शन भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।